रात में हल्ला भेल 2 बजे, तऽ सब घर से निकलली तऽ देखली आग लगल, तऽ फेर फायर ब्रिगेड आग बुझावे वाला सब अयलै, मोहल्ला वाला सब मिलके जो सामान था वो सामान सबको बाहर किया गया, जितना संभव था किया गया, लेकिन आग काफ़ी तेज़ था, काफ़ी लग चुका था, जिसके कारण सामान नहीं बचाया जा सका। लेकिन आग बुझाने में आगिके फायर लपट बहुत बहुत तेज छलै, ओकरा सामने अहाँ खड़ा नहीं रह सकै छी चलिए। लेकिन फायर ब्रिगेड वाला सब मिलके काफ़ी मेहनत करके अभी सुबह 6 बजे तक वो सब काम किए, आग को बुझाए। 1 बजे तक, 3 तक, 1 बजे रात से, 1 बजे रात से आगि जे लगलै 6 बजे तक 6 लगल। बजे तक वो सब पूरा भरपूर एकदम। 2 बजे रात में हमसब उठलियै तऽ गेलियै, फोन करलियै हँ। पानी गाड़ी के, पानी पानी गाड़ी। गाड़ी एलै तऽ हमसब बुझेलियै। अच्छा। ठीक छै, बहुते कोशिश करलियै बुझाबै के, तबो नहि बुझलै। आगि के लपट तऽ बड़ी दूर तक हेतै, पूरा अंदर तक तहस नहस भऽ गेल छै, पूरा भीतर तक छै। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ तक बीच। अखन अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। अखन हम मधुबनी के बाटा चौक पर छी आ बाटा चौक पर मेहदी साड़ी शोरूम के अंदर एक गली जाइ छै और एक गली के अंदर एक दुकान छै। एहि दुकान में एक भीषण आगि लागि चुकल छलै और बहुत रास जे सर सामान के साथ बहुत तरह के क्षति भेलैया। दुकान के प्रोपराइटर से जाने के चाहब, अगर देख सकै छी पूरा ई बिल्डिंग जरि के एकदम खाक भऽ चुकल है, काला काला भऽ चुकल है। और अंदर में देख सक, हम अंदर में देखावे के कोशिश करब जे देख सकै छी सर सामान के की हाल छै और पूरा बिल्डिंग के की हाल छै। अहाँ सबके एकटा बात और बता दी जे एहि दुकान में भीषण जे आगि लागलै और कहल जाइ छै जे शॉर्ट सर्किट के कारण एतऽ आगि लागल छै। आ स्थानीय लोक सबसे जाने के चाहब और पूछे के चाहब ई आगि केना लगलै और एतऽ पर आगि भेलै केना। की नाम भेल अहाँके? मिंटू नाम छै भाईजी। मिंटू, केना भेलै एतऽ आगि लगलै? से तऽ कहै छै 3:30 से आगि लगलै भाईजी। 2 बजे राति में हमसब उठि के देखलियै तऽ पूरा धिनधोरा मारै छलै ऊपर से नीचा तक। हँ। हाँ, तऽ 2 बजे राति में हमसब उठलियै तऽ गेलियै, फोन करलियै हँ। पानी गाड़ी के, पानी पानी गाड़ी। गाड़ी एलै तऽ हमसब बुझेलियै। अच्छा। ठीक छै, बहुते कोशिश करलियै बुझाबै के, तबो नहि बुझलै। आगि के लपट तऽ बड़ी दूर तक हेतै, पूरा अंदर तक तहस नहस भऽ गेल छै, पूरा भीतर तक छै। भीतर तक छलै। अहाँ सबके एकटा हैरत अंगेज चीज और देखायब जे दुकान में तऽ आगि लगलै लेकिन ऊपर में बजरंग बली के झंडा देख रहल है। एहि झंडा में झंडा पूरा सकुशल छै और अपने अंदाज में लहरा रहल छै। ई बहुत हैरत अंगेज के बात छै और ई बहुत ही कारण लागल छै जे ई झंडा आखिर झंडा में आगि नहि लगलै, पूरा बिल्डिंग आगि से झुलसि चुकल छै। और अहाँ सबके बता दी जे मधुबनी में एहि तरह के घटना आगि के आगजनी के घटना तर बराबर होइत रहै छै। और हमरा संगे दुकान के प्रोपराइटर छथि, हिनका से बात करबै, पूछब करबै। की नाम भेल अहाँके? अजीत कुमार जी। एतऽ आगि केना लगलै, केना बुझलियै अहाँ? आगि के हमरा इन्फॉर्मेशन मिललै अथी से, मतलब अपन मोहल्ला के आदमी से, अपन गार्जियन से, पापाजी से। हम छलियै समस्तीपुर, बौआ सबके लाबऽ ला गेल छलियै नानी ओहिठाम से। फेर कोइ हताहत तऽ नहि ने भेलै केकरो? नहि, किछु? संजोग छलै एहन कि हमसब ओही पर सुतै छलियै, चारो दुनू बच्चा आ वाइफ हस्बैंड सब कोइ। ओहि दिन आइ भगवती के कृपा छलै जे आइ हमसब नहि छलियै कोइ आदमी। अच्छा, कानून है, भगवती सब पूरा करथिन। आ कहना से हैत नहि जे अहाँ भेल है, सब भगवान पूरा करथिन। एकटा बात और बताउ जे कतेक लाख के भेल हेतै क्षति? अमूमन लगभग 2 गो फॉर्म छै हमर वाइफ के नाम से आ हमर नाम से। जी जी। तऽ वाइफ के नाम वाला में बन्ना ट्रेडर्स में वएह मोटा मोटी 17 लाख के आसपास के छलै स्टॉक हमरा पास। हमर नाम वाला में छलै 22 से लऽ के 26 के बीच मोटा मोटी। हाँ, 45 से 40 से 45 के बीच में। मकान वएह ओहि समय लागत लगल छलै 40 लाख के आसपास। इंश्योरेंस केने छियै? नहि, इंश्योरेंस हमसब अलग से न मकान के न ई सब नहि करने नहि छियै। केने। अगर इंश्योरेंस भेल रहतै तऽ अहाँके मुआवजा हाँ, भेटत। नहि, सी हाँ, मुआवजा तऽ भेटते रहत अलग से करबैतियै रह। बाकी अब सी उसी छै, अब ओहि समय देखबै अब की हेतै नहि हेतै, ओकर जानकारी नहि छै। अहाँके नाम की भेल? प्रवीण कुमार। अहाँ एते हम पड़ोसी भेलियै हिनकर। अच्छा, केना भेलै अहाँ सब तऽ नहि, हमर बुझलियै। सबके तऽ जब हल्ला भेल रात में नहि, 2 बजे समस्तीपुर गेल छलखिन तऽ अहाँ तऽ एतऽ छलियै। हम तऽ सुतल छलियै, रात में हल्ला भेल 2 बजे तऽ सब घर से निकलली तऽ देखली आग लगल, तऽ फेर फायर ब्रिगेड आग बुझावे वाला सब अयलै, मोहल्ला वाला सब मिलके जो सामान था वो सामान सबको बाहर किया गया, जितना संभव था किया गया, लेकिन आग काफ़ी तेज़ था, काफ़ी लग चुका था, जिसके कारण सामान नहीं बचाया जा सका, लेकिन आग बुझाने में आगिके फायर लपट बहुत बहुत तेज छलै। ओकरा सामने अहाँ खड़ा नहीं रह सकै छी चलिए। लेकिन फायर ब्रिगेड वाला सब मिलके काफ़ी मेहनत करके अभी सुबह 6 बजे तक वो सब काम किए, आग को बुझाए। 1 बजे से लेकर 6 बजे तक, 3 तक, 1 बजे रात से जे 1 बजे राति से आगि जे लगलै, 6 बजे तक 6 लगल। बजे तक ओ सब पूरा भरपूर एकदम आ एकटा बात आओर कोशिश कहब, करैत रहलै। अगल बगल के लोग सबके किछु नहि ने भेलै दुकान पीछे में या ओ बगल में? संजोग छलै जे अगर आइ शटर अगर ऊपर के नहि गिरल रहतै रह तऽ आगे के भी मतलब मकान के पूरा खिड़की वगैरह सब बरकि गेल छै। ओ निश्चित रूप से आग भयावह फैलते रहे, जे फायर ब्रिगेड वाला के मत बुझियौ कि अथक परिश्रम बेचारे सब कऽ के ओ पूरा मोहल्ला के बचा लेलखिन। बुझियौ कि नहि तऽ आग के फैलत कोनो अथी नहि लगतै रह, बहुत भयावह भऽ जेतै। बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि प्रोपराइटर, वंदना ट्रेडर्स नाम के एहि दोकान छलनि और हिनकर नाम अजीत कुमार छनि और हिनका बहुत काफी जे छै नुकसान भेलै। हिनकर दुकान जलि गेलै, घर जलि गेलै और अहाँ सब देख रहल छी मिथिला सिटी न्यूज।